एहन एहन चुगला सब छै, की कहियो बहिन दाय। देखी एकरा नाको मुँहो सब बना देने, लेकिन एते मोट मोट भों देने किछु कहो के लिए नहीं। आ ओ देखी बनेने छै कथी कहै छै ओकरा, पौती सामा के। आ पौती तऽ चल, हमरा पौती तक समझ में आयल, लेकिन पौती के बाद लोहिया जे बनेने छै, कथी कहै छै एकरा, लोहिये कहै छै ने, लोहिये से ओकर किया करै छै ने? डंटी ऊपरे से जोड़ि देने छै। आदमी नहि नीक होइ छै। डंटी जहाँ चरफर भऽ कऽ गाइरो पड़ि कऽ रहै छै ने, वएह आदमी नीक होइ छै, लेकिन एहन आदमी नहि नीक होइ छै। तऽ वएह हम चरफर छी, घुंगिया नहि छियै हम। झूठे के काथी कऽ कऽ जे देखबै ने। देखी हम दू टा टा गप अथी वाला हँसै वाला बाजि देबै तऽ सब हँसऽ लगतै, तऽ हम बड़ नीक लोक। नहि चुप रखत ले नहि चुप आउ हमरा किया कहै छै यौ। ओ देखियौ तऽ ई जे बनल के कथी कहै छियै एकरा, एकरा कथी कहै छियै? चुगला। देखियौ तऽ चुगला थोपि थापि देलकै बेचारा, एकरा मुँह कान नहि है। दियौ चुगला से कते गिर माटि कैले जे एकर माटि नहि दै, माटि अपन भीजले छै आ तब थोड़ि माटि धऽ कऽ ओहिमे कऽ धऽ कऽ गील कऽ देलकै, सुखल माटिके खराब कऽ कऽ राखि देलकै। चलू आ केना केना बनबै जाइ गेलै गा माला एहिमे। देखियौ एहन आर्टिस्ट छै, देखियौ ओकर भौं देखलियै, बाप रे।